जय मिथिला जय मैथिली सभगोटाके प्रणाम करै छी। आउ आइ सरिसो साग भूजल बनबै छी। तऽ सरिसो साग हम धो लेलहुँ हँ बढ़िआँसँ 3-4 पानिमे, आब काटि लेलहुँ हँ मेही मेही कऽ आओर मेही मेही काटि कऽ लोहिया बैसा देलियै। लोहियामे सटि जाइ छै साग, ताहि दुआरे कनि सरिसो तेल दऽ कऽ चारू तरफ लगा देलियै जे साग सटतै नहि। आओर सरिसोके तेल लगा कऽ सभटा साग डालि देलियै। डालि कऽ एकरा तेज, कतेक लोक की करै छै, तेज पानि जे निकलै छै सागमे सँ से फेक दै छै। फेकबै नहि, तेज गैस कऽ कऽ पानिके सुखा देबै सागमे, जे ओ स्वादिष्ट साग बनै छै। तऽ देखियौ, पानि हम सभटा तेज गैसपर सुखा रहल छी। आब पानि छोड़ि देलक तब नमक डालि देलियै स्वादके हिसाबसँ, आओर नमक डालि कऽ जे पानि छोड़बाक छलै छोड़ि देलकै। आब एकरा 3-4 बेर झाँपि झाँपि कऽ हम भूजि लै छी। आर तेज गैस छै तऽ जल्दी पानि सुखा जेतै। तऽ जहन पानि सुखा जायत तखन गैस कम कऽ देबै जे साग बढ़िआँसँ भुजा जायत। तऽ आब पानि सुखा गेल, हम 3-4 बेर एकरा झपलहुँ हेँ, उघारलहुँ हेँ आओर लारलहुँ हेँ, तऽ सुखा गेल पानि बढ़िआँसँ। तऽ आब एहिमे किछु नहि, मसाला तसाला किछु नहि देबै, एहिना ई साग बहुत नीक लगै छै। आब ओहिमे हरा मिर्ची, साग भुजा गेल तऽ आब हरा मिर्ची डालि दै छियै आओर सरिसोके, काँचे सरिसो तेल डालि दै छियै। एकरा भात सङ्गे खेबै, खा कऽ बहुत बढ़िआँ लागत। एहि सङ्गे कनि आलू चोखा। तऽ इएह हम परोसि लै छी खाना। तऽ वीडियो नीक लागै अहाँ सबके तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.